नमस्कार, प्रणाम, स्वागत है अपने सबके मिथिला 24/7 पर। हम हरिशंकर झा क्षेत्र भर के किछु नव जानकारी के संग, क्षेत्र भर के किछु नव खबर के संग अपने सबक समक्ष उपस्थित छी। लगातार भऽ रहल भारी बारिश के बाद नदी सबके जलस्तर काफी बढ़ि गेल अछि। पानि नदी सबसँ बाहर आबि के खेत तक पहुँचल अछि। प्रखंड क्षेत्र के कतेको गाम में नदी सबके जे पुल छै ताहि पर मछुआरा सब द्वारा अनाधिकृत रूपसँ माछ मारबाक हेतु जाल लगायल गेल अछि। एकर सूचना अंचलाधिकारी तक पहुँचलनि तऽ अंचलाधिकारी पंकज कुमार सिंह दल बल के संग पुल सभक निरीक्षण केलनि। एहि क्रम में बाथ सुंदर विराजित तरडिया गाम के नदी सब पर बनल पुल के जायजा लेल गेल, जतऽ मछुआरा सब द्वारा अनाधिकृत रूपसँ जाल लगा के मछली मारल जा रहल छल। पुल के नीचा जाल लागि गेलासँ पानि के बहाव में अवरोध उत्पन्न भऽ रहल छल, जाहिसँ पुल के टूटे के खतरा बढ़ि गेल छल। अंचलाधिकारी मछुआरा सबके जाल खोले के सख्त निर्देश देलनि, जाहिसँ नदी के बहाव में कोनो तरहक अवरोध उत्पन्न नहि होय। अंचलाधिकारी श्री सिंह कहलनि जे नदी के बहाव में अवरोध पैदा करबासँ पुल एवं पुल के नजदीकी सड़क के टूटे के अंदेशा बनल रहैत अछि। ताहि दुआरे नदी में जाल लगा के माछ मारनाहर सबके सख्त निर्देश देल गेल है कि ओ एहन काज नहि करथि। एहन काज करैवला सबके खिलाफ सख्त कानूनी कार्रवाई कयल जायत। मौका पर अंचलाधिकारी के अलावे एएसआई शंभू कुमार एवं अन्य सशस्त्र बल मौजूद छलाह। ओतहि दूटा पक्ष में हिंसक संघर्ष में 8 गोटे जख्मी भऽ गेल छथि, जाहिमे से 4 गोटे रेफर भेल छथि। प्रखंड के भेजा थाना के करहरा गांव में रवि दिन साँझ में करीब 8 बजे ई घटना घटल बतायल जा रहल अछि। आपसी विवाद को लऽ के दू पक्ष के बीच ई संघर्ष भेल छल। एक पक्ष सँ 5 तथा दोसर पक्ष सँ 3 गोटे जख्मी भेल छथि। प्रखंड के भेजा थाना के करहारा गांव में रवि दिन साँझ में 8 बजे के करीब दू पक्ष के बीच भेल हिंसक संघर्ष में 8 गोटे जख्मी भऽ गेला। एक पक्ष सँ 5 तथा दोसर पक्ष सँ 3 गोटे घायल छथि। सब जख्मी के परिजन सब इलाज के लेल मधेपुर पीएससी सह रेफरल अस्पताल में भर्ती करौलनि। एक पक्ष सँ देवू यादव, निर्मला देवी, रोशन यादव, ललिता देवी तथा सुनीता देवी जख्मी भेल छथि, जखन कि दोसर पक्ष सँ शंकर यादव, उर्मिला देवी तथा राजेश यादव जख्मी छथि। संघर्ष के कारण आपसी पुरान विवाद बतायल जा रहल अछि। गंभीर रूप से जख्मी देबू यादव, निर्मला देवी, सुनीता देवी तथा शंकर यादव के ड्यूटी पर मौजूद चिकित्सक डॉक्टर अंजुम हाशमी प्राथमिक उपचार कऽ के बेहतर इलाज के लेल डीएमसीएच रेफर कऽ देलनि। जानकारी के अनुसार रवि दिन साँझ में आपसी विवाद को लऽ के दुनू पक्ष के बीच पहिले बाताबाती भेल, फिर यह बाताबाती हिंसक संघर्ष में तब्दील भऽ गेल, जाहिमे जमि के लोहा के रॉड एवं लाठी चले के बात कहल जा रहल अछि। भेजा थाना अध्यक्ष मनोज कुमार कहलनि जे मामला में आगू के कार्रवाई कयल जा रहल अछि। एखुनका लेल बस एतबी। एक बेर पुनः उपस्थित है क्षेत्र भर के किछु नव जानकारी के संग, क्षेत्र भर के किछु नव खबर के संग। देखैत रही मिथिला 24/7। जो एखन धरि चैनल के सब्सक्राइब नहीं केने होई, अपने सबसँ आग्रह जे चैनल के सब्सक्राइब कऽ ली, ताकि क्षेत्र भर के किछु नव जानकारी अपने सब तक सबसँ पहिले पहुँच सके।